नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम अहाँ सभक बीच लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ हरिमोहन झाक जे हमसब कथा कहै छलहुँ हेँ जे मर्यादाक भङ्ग, तकर हम किछु अंश कहने रही आओर किछु बाँकी अइ तऽ ओकर आगाँके भागक हम कहब। अहाँ सबके जे नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ दियौ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। ठीक छै, तऽ अहाँ सब जे छै से मर्यादाक भङ्ग कथा ध्यानपूर्वक सुनियौ, बहुत नीक लागत सुनबै। तऽ छै समाजक विकृति, मुदा ओकरा जे छै से हरिमोहन झा हास्य व्यङ्ग्य रूपमे एना कऽ कऽ के समाजक सामने अनलखिन हेँ जे लोकके ओ पढ़ैत कनि हँसा जरूर जाइ छै, लेकिन छै ओ समाजक विकृति। ठीक छै, अहाँ सब सुनू। एते तक भऽ गेल। आब अचानक अङ्गनाक हाल सुनू। पंडिताइन चारू दियादनी मिलि कऽ भानस भातमे जुटि गेली। असोरा पर छनन मनन हुअ लागल। थोड़बे कालमे बड़ बड़ी ओ तरुआक पथार लागि गेल। चारू जनी तेहन कऽ अपसियाँत रहथि जे किनको अपना देहक होशो नहि रहनि। सभ घरमे घामे पसीने तर-बतर, मुँह धोबाक अवकाश नहि छलनि किनको। घरक पुतोहु कर्णपुर बाली कनियाँ नवकी कनियाँ छलखिन। ओ नवकी कनियाँ अविचलित भावसँ स्नान कऽ अपन केश थकरि रहल छलीह। ई देखि चारू साउस अपनामे कनखी मटकी करय लगलीह। अतः ई जे हमरा लोकनिक तऽ फाटि रहल छी कनि, मुदा हिनका केश सीटैके इएह बेर भेटलनि हेँ। परन्तु कनियाँके स्वभाव सबके बुझले छलनि, किनको जोरसँ बजबाक हिम्मत नहि छल भेलनि। ता धरि दलान पर पाहुनके कनिक झक लागि गेलनि, परन्तु देवीक लीला, बचनू केम्हरोसँ खेलाइत धुपाइत ओहिठाम पहुँच गेल आ बचनूके याद पड़ि गेलनि ओ बात। ओ पाहुनके पैर धऽ कऽ उठाबय लगलखिन, की यौ पाहुन, सुतले रहबै? खाय लेल नहि जेबै? चौधरीजी धड़फड़ा कऽ आँखि मीरैत उठलाह आ पुछलथिन, भऽ गेलै की? बेस चलू। चौधरीजी पैरसँ खराम ताकऽ लगलथिन, परन्तु खराम नहि भेटलनि। एखन घरबैया रहितथि तऽ एहन त्रुटि नहि होइतै, ई सोचैत चौधरीजी खालिए पैर बचनूक संग विदा भऽ गेलाह। ओम्हर आङनमे ककरो खबरिए नहि जे बचनू पाहुनके बिझो करौने आबि रहल छथिन। आङनमे तमाशा लागि गेल। ठीक छै, तऽ एकर आगूक भाग जे छै से हम काल्हि लऽ कऽ उपस्थित हैब, चूँकि वीडियो लम्बा भऽ जेतै।